स्थिर से चलू ना। ओ अपन हाथ गोंडे राखो ना। बाप रे बा, कते के बिल बैठा देलकियै। सोचने छलियै कथी करब आ भऽ गेली कथी। ओ तऽ डॉक्टरबा सब झूठे फूसे के दऽ दी एते दवाई खैती पीती के। झूठे फूसे के दवाई दऽ देही अहाँके तऽ। सुनू ना। कथी? हम कथी कहलियै, जाउ ने लाउ ने सामान सब हमरा दऽ दू ने, जाउ ने अहाँ बाजार कने। बाजार? जाउ ने 5-6 टा राखी लऽ लेब आ 4-5 किलो मिठाई उठाई लऽ लेब ओते हमर भैया। अरे अभी हॉस्पिटल में से आलिए, बढ़िया घरों में न गेलिए बढ़िया से, तब ध्यान ही 5-6 किलो मिठाई पर राखी पर। ये तो रक्षाबंधन ही तो नहीं बांध दिया मरी चाहे जी बांध के रक्षाबंधन या कितने रुपया खर्च भेली से नहीं देखी जी। जाइए नैहरा जाए लगी टाइम टाइम करिए। नैहरा आइए दो दिले भैया के कह दिली वही दिन जो चले आ वही दिन लेबऽ लागी। चलू चुपचाप घरे, दिमाग खराब करै छी। जाओ लाइव दू कनी हमरा। सिर से। अखन तक ले नहीं एली हमर भाई, कखन अथी क्या नहीं गेलिए। जब नैहरा तो जब झूलन मेला देख सेट ले छाड़ल के 2-3 सेट कपड़ा धो लै छियै, पियरबै आ खूब मजा करबै। छौड़ी सब जोरे जबै घूमे लागी गे माय गे माय। बजर खसुआ। उफ उफ उफ। दीदी गाय, दीदी कतऽ छी गाय? के छी? हम एली गे, कतऽ छी? बाहर निकल ना। अरे तू आबै छी रे, रुक रुक चलि एलै हमर भाई। जा चलि एली रे। गोर लगै छी दीदी। हाँ भेले भेले। कथी गए? ए, फोन से निकल कतऽ छलियै एखन साला करै छलियै तऽ? ए, घर में कपड़े सब मिलाबै छलियै। तैयारी भऽ गेलौ ने? सब चीज भऽ गेलै तैयार। हाथ में कथी भऽ गेलौ? दूर जो कथी कहियौ, क्या नहीं गेली ककर नजर लागि गेलै नहि लागि गेलै। आइ भोरे रो हॉस्पिटल में छलै 5 दिन से भरना। कथी भेल छलौ से? बोखार छलै लागि गेलै, टाइफाइड छलै भऽ गेलै, कते न कते बोतल बजर कजरा पानि चढ़ा देलक। आब ठीक छी ने? हाँ आब नैहरा जाइ छी तऽ ठीक छी, चल ने घर में। चल चल जल्दी कर। ई साल कतऽ गेल ह? ओ हाँ क्या नहीं गेली रे घर में होते क्या नहीं गेली चल, बाड़ी जल्दी, चल जल्दी, न तू। चल न जल्दी चल न। अरे हाँ। मैं कतऽ के नाच मेला में? ये थलहा वाला के नाच है। थाला वाला के हाँ। कमा के वो तो स्टेज चढ़ दी। हाँ, चल, चल। अरे बा तू तू कहिया आइलो? हमरा 1-1.5 घंटा बाद। तू कतऽ से लगा? हम तऽ गेल छलियै किनका चौक पर। चार भरि दिन घुमिते रहै आ कतऽ जाइ छै तू अभी? घरे। दीदी के आना आयल छलियै। हे पागल छै बजो, अभी 10,000 रुपया लगा के लिए। आइए अहाँके नहि तखने कहलियै जे हमर भाई अथी लेब। लुलबी पागल छै, अभिये जे अयलू रुपया केकरा ने केकरा से पैसा लग गेली हॉस्पिटल में चले आ नहिरा के नाम एकदम फुर्ती भ गेलो। तो ये रक्षाबंधन नहीं तो नहीं जाए। रक्षाबंधन है सा अभी अली 3-4 घंटा पहले हॉस्पिटल में से आला, अभी तो लग जाय छो। मार साहब जल्दी जल्दी कथी भ जेतै? मारब सर अभी हम। ये आ, रक्षाबंधन नहीं तो जाए दुनो कैला त आ सीधे रक्षा रक्षा नहीं करू अहाँ, रक्षाबंधन है कथी के रक्षा कैला के सार सब न करे। कहे तोर बाप कहियो कथी के रक्षा 10,000 रुपया लगली साथ देबी? तऽ सार और दैते छी तऽ सब दिन हम देते कते छी सार? कमा के यो तू करब साड़ी ने। तो हमरा नहीं रे के। कथी अहाँ दिमाग खराब करै छी? रक्षाबंधन में जाइ छी के ने जाए अपना नैरा रक्षाबंधन तऽ में? नीक रहै छी से ना जाइ छी, एना में के जती? ओइ जे सब इहो ठीक हो। मेला ठेला देखे जाइ छी, बड़ मेला ठेला। ये हम तो कहै छी अहूँ चलू, ये ऑर्केस्ट्रा आयल हो। ए, हे, सार लाज न लगै छौ, अपनो देखै छै ऑर्केस्ट्रा आ बहिनो के देखबै छै ऑर्केस्ट्रा। ये तोरा देखबै गाँवमे नहि होइ है। ये देखबै हो जे के हे, चुप रह। नाच ना। चुपली कि ना चुपली? पहिले हमरा कहत त दू। सार खट बानर जाइ हे, सार स्टेज मारते मारते अभी हम स्टेज बुझाइत रही हे या भगवान। फुटतै फुटतै ये ओ बाप ये ये बात जकरा शरीर ठीक रहे से ना ऑर्केस्ट्रा नाच आ लोग कथी कहतौ? नहीं, नहीं, लोग कथी कहतै? आब तऽ ठीक तऽ भऽ गेलै ने। रे सारे अब दे दू 10,000 रुपया लगलै हे ये सार हमहूँ जाइ करे किरकिरा जाइ। ये अभी ये पानी पिए के होश न छला आ ई सार आयल तऽ सीधे एकरा जोरे पैदले यहाँ जाय के लगे तैयारी भ गेली। चलू अहूँ चलू। अहाँ जका पागल कुत्ता नहीं करते, चुपचाप घर में चलू। जाइ रह ना। मेला लागली झूलन मेला लागली देखै कई छौ साल से एकरा बुझाइ छौ कि वो हॉस्पिटल से आयल है, ध्यान ये ऑर्केस्ट्रा वाली पर एना कर न न होइ छै तऽ बहिन के ओही में ऑर्केस्ट्रा में भर्ती कर देबो। ए? सार हम बात नहीं निर्लज्जा। बोल हाँ। ए नहीं बजो तऽ कैला ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा करै छौ? नाचित रहे छौड़ी सब जे बड़ सुंदर लागैत तऽ रहे अहाँ कोन में। कोन मौगी छी? अहूँ तऽ छौड़िए छी, पार्टी में भर्ती भऽ राम गेल। हिन्दू सब रहे। गय माय गय माय गय ई सार बुझबे नहीं करे। चलू नहीं यार। कहियो ए, आब हमरा पित्त लहरि गेल, बुझली कि नहीं? पित्त लहरि गेल। रक्षा आ बंधन फिर मान लिया हम जे नहीं तऽ हमरा बगैर पुछले हम सब चलि जैतियै। आगे हम दिन में कह देलिए जे हम जाग नहीं रहा हमर भाई ले बाबी। भाई ले भैया, भैया अभी हॉस्पिटल से में से आलिए, कनको शरीर के ख्याल करै छियै, दवाई खाइ के सब दवाई। कोई जो जब है तो ऑटोमेटिक ठीक चुप हो रह। ऑटोमेटिक ठीक भऽ जाइ छै तऽ बियाह कैला कैली? बियाह कर दे में मन खराब के बियाह के कोन रक्षाबंधन तोहर बहिन नहीं हता? सार झुरझुरायल फुरफुरायल से बियाह करवा देलक। जहिया से बियाह के गलतिया से 50-60 हजार रुपया सार जते दहेज न देले ओते में हम लगाई देली बहिन के। हे पूरा संपत्ति तोड़े देबे ता। ए, कमाई खटाई में तऽ बीमारी से तू बियाह कर देबी? बीमारी तो देख के नहीं भेला कराल। देख के। बीमारी आया। आगे यहाँ घिन बेला बोले छी का? गर उहे पूछ पाछ के आबी बीमारी एक मन खराब बुद्धि तो एक हम अहाँ के माथा नहीं दुखाओ, बुझली कि ना? हमरा भूखो लागल है। गेला हम नहीं रह चुपचाप। जब रक्षाबंधन हम जबै। सुनू तो हम अहाँके कहै छी, रक्षाबंधन में जे जबै तऽ ई जे 10,000 रुपया लागल है अहाँके मन खराब में, अहाँके बाबू दे। आ ई जे साड़ी तो उहे देले वही रक्षाबंधन। सुनू ना, 10,000 रुपया छली खर्चा बर्चा के लागी रखले, तऽ कम से कम 10,000 रुपया जे लागल है शरीर में उ मांगू ना। राखी बनबे तो हमर भाई देते, हमर भैया देते, 500 देते तब 2-1000 होती तब। हे भगवान, तऽ 1,000 होती है, ये 10,000 लागल है, कम से कम 5,000 तऽ लाउ। हाय, हम जाए बाबू, चल हाय, भाई चल। चल चल। तू जा, ई ना जातो। कैला हम जाब, ई ना जातो। चुप वहाँ। हम जाब, हम आए, हम जाब, हम जाब। चुप हो। हम इस सार से बात करे छी, हमरा पहले बात करे दू। हौ ये मरा बा। कह कथी कहै छ? तोरा जोरे हम एगो चीज के डील करे छी। कथी के डील? डील एहि चीज के करे छियो। हाँ। तोहर दीदी के हम जाय दै छियो। हाँ, जाय। हमरा कनिको तकलीफ नहीं है। हाँ। लेकिन तो लेकिन कथी? 10,000 रुपया लगल हो तोरा दीदी में, से तो बात जानबे कर छी, कहिए दिलको है। कम से कम बाबू के कह के माई के कह के 5,000 रुपया कम से कम देवा देबो। तू मैं तू साहब तू बिजनेस करे छ? हां, हैं? तोरा बहिन नहीं है, तोरा बहिन आबै छै तो हाँ, चुप। पबनी में जाइ छै त पैसा दै छ? हां, हैं? बहिन बहिन के लिए साथ देखबी तो हाथ दे देबो। हाँ, लेकिन हाथ दे देबो। ले कथी कहिया? है, नहीं कुछ कहै छी। साहब पैसा मांगे कहै छै, तोर बहिन जे अच्छा, पैसा सुना। हां। जे दूरा पर बाछी हो, बाछी खोल देबो। बाछी त नहीं खोलबो, पराय होय छोटका एखन। हे, बैठ। हर जोतिया ने परा क्या? सार ने त पारा ले छी का दू। ले जा अकेले जा। चलिए चलो घरे चलो। नहीं हम जाओ, मैं जाओ, तू जाओ। चलू ना। आओ, आओ, आओ। पबनी में तू तोरा त बहिन हता, तोरो बहिन त एता। हमर बहिन से बात छोड़, तो अपना बहिन के देबी बाछी त ल जो, आ सार ने त बाक। ठीक है, तोहर आदमी रख नहीं ज्यादा, हम जाइ छी आगे। हां हां जाओ सर, हमर आदमी देबो। हमहूँ जाएब। हम जाइ छी बाबू को कहब त डांटे। हाँ, जा, जा, जा। हमहूँ जाबै लेंगे ना। आई के बाद सार हमरा दूरा पहला तो सार काटे देबो हम। पैसा कौड़ी हेबे ने करे, ई दूरा पर बेचै लबी। चलू चलू। नहीं, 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 रुक ना, माँ। भगवान धिया पुता है कथी कथी लोग। चलू। कोई मोटा नहीं रे, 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 रे। मन ठीक नहीं, चलू चुपचाप। रे, रुक।